अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। नहायके अहाँ खायके विधि दै छी। देखियौ, नहाय खायके महत्व छै जे अहाँ सबेरेमे जे नहा लेब तऽ नीक रहत। कतबो अहाँके कतबो रहतै, सतमी जे जेना पड़तै, सबेरे उठि कऽ एहिठमा नहायके महत्व देने छै 4 बजेसँ। 4 बजेसँ लऽ कऽ अहाँ 11 बजे तक, 1, 12 बजे तक नहाउ, लेकिन 11, 11:30 बजे तक बहुत महत्व होइ छै नहाय खायके। आब लोकके तऽ कहै छै अपना मनमाना छै, तऽ हम 1 बजे नहायब, 2 बजे नहायब, लेकिन ओ महत्व नहि भेटत जे 4 बजे भोरसँ लऽ कऽ अहाँ 11 बजे तक लए नहा खा लेब तऽ अहाँके चैनियत भेटत। कथी लए तऽ अहाँके फेर पितराइन खुआबऽवला रहै छथिन। जे पितराइन नहियो खुअबै छथिन, सेहो एहि दिनमे अपना सास मायके नामसँ दान कऽ दियौन। ब्राह्मणके भोजन, ब्राह्मणके नहि, ब्राह्मणीके भोजन बना कऽ नीकसँ पवित्रसँ ककरो घर दऽ अबियौन। जिनका नहियो चलै छनि, ई काज तऽ जरूरे करब। एहि दिनमे श्रद्धा श्राद्ध चलि रहल छै, ताहि दिनमे सास मायके लेल पितराइन लोक खुअबै छै। आब तऽ साड़ी, कपड़ा, थारी, लोटा, बाटी, गिलास सब पितराइनके लोक दै छै। नहि अहाँके एतेक जुड़नता अइ तऽ अहाँ भोजन जरूर पवित्र बना कऽ, खीरे पूरी होइए, चूड़े दही होइए, भात दालि तरुआ तरकारी होइए, चाहे जे मोन करैए अहाँके बना कऽ देबऽके, से पितराइनके अहाँ दऽ दियौ सासु माँके बदलामे। मरि गेल छथि तऽ, आ नहि मरल छथि तब तऽ कोनो बाते नहि छनि, तऽ हुनका पितराइनो खुआबऽवला रहत। तऽ भोरे खरी तेल चढ़ा कऽ आयब घरपर, तखन जा कऽ अहाँ चूड़ा चाउर जे चढ़बै छी से पहिले अहाँ चढ़ा लेब। जहन जितवाहनके धरब, नाम धऽ धऽ कऽ पात ओछायब, तऽ ई जितवाहनके लेल, तऽ ई चूल्हो सियारोके लेल, आ तखन सभ पितृके लेल, जे सासुके लेल, ई ननद जे सभ छथिन मरि गेल, हुनका सभके लेल अहाँ पातपर चूड़ा धऽ कऽ, दही धऽ कऽ, गुड़ धऽ कऽ, चीनी धऽ कऽ, मोट धऽ कऽ, मिठाइ धऽ कऽ, केरा धऽ कऽ हुनका भोग लगायब। जितवाहनके प्रणाम करब। प्रणाम कऽ कऽ प्रसाद जे रहत से जितवाहनवला बेटा सभके, सभके प्रसाद देब। चूल्हो सियारोवला फेक देब, आ पितृवला जे रहत से भगिनमानके किनको दऽ देबनि खाय लए पवित्रसँ ओरिया कऽ, जे चूड़ा दही खा लेथिन। नहा खा कऽ आबि कऽ तखन जा कऽ अहाँके व्रतके आ व्रतके जे पूजा जे करब अहाँ तोरीके पात सभपर। कतेक लोक जे छै ने से बेलपत्रके पातपर तेल सेहो चढ़बै छै। हम देखने छी जमुना जीमे कतेक लोकके जे छनि से बेलपत्रके पातपर तेल सेहो चढ़बै छथिन। तऽ तेल जे बेलपत्रपर चढ़बै छथिन से कथी लए, से पता अइ अहाँके? भोला बाबाके होइ छनि। जितवाहनके व्रत कऽ कऽ भोला बाबाके चढ़बै छथिन आ शनिके। बेलपत्र भऽ गेल हिनका भोलेनाथके आ तेल भऽ गेलनि शनिदेवके। कथिला तऽ शनि जे छथिन से जितवाहनके भाय छथिन। हमर बात सुनू अहाँ सब, जितवाहनके भाय छथिन शनि, तऽ ताहि लए शनिके तेल भऽ गेलनि। आ खरी जे भऽ गेलनि से जितवाहन जे छथिन खरखर, से हुनका खरी धऽ कऽ, तेल धऽ कऽ जे मलै छनि तऽ ओ चिक्कन भऽ जाइ छथिन, आ ओहिसँ नहबै छथिन हुनका। नहाय खायके महत्व छै। खरी देहमे मलि कऽ, तेल धऽ कऽ हुनका सौँसे देहमे मलै छै। आ तेल जे लोक चढ़बै छै से साल भरि अपना धियापुताके लोक माथमे लगबै छै। ओहिमे फेँटि फेँटि कऽ, फेँटि फेँटि कऽ लोक सौँसे देहमे ताहि दिन लोक लगबै छलैए जे हमरा बच्चाके शक्ति भेटत, बच्चाके माथा दिमाग तेज होयत पढ़ऽ लिखऽमे, बच्चा हमर टैलेंट होयत पढ़ऽ लिखऽमे। ओहि लए लोक लगबै छलै ताहि दिनके लोक। आब तऽ लोक बुझबे नहि करै छै, लेकिन हम तऽ अपनेके कहब, जितवाहनके चढ़ल तेलके अवहेलना नहि करब। सौँसे देहमे मालिश बच्चा सभके कऽ देबनि। सास रहती, सासोके कऽ देबनि, घरवलाके कऽ देबनि, बाल बच्चाके कऽ देबनि, ससुरके लगा देबनि, सभके घरमे अड़ोसी पड़ोसीके लोकके लगा देबनि, सभके लगा देबनि। दोसरके अहाँ करबनि तऽ अहाँके पुत्रके ओहिना रक्षा हैत, अहाँके पुत्रीके ओहिना रक्षा हैत, अहाँके पतिके ओहिना रक्षा हैत। ताहि दुआरे तेल सभके दियौन, प्रसाद सभके दियौन कहि कऽ। ओहिना नहि लोक होइ छै। आ लोक कहै छै खरी तेल चढ़बै छै बेलपत्रपर, तऽ नियम छै सभ चीजके, नहि चढ़ाबयके कोनो ओहिना छै बिना नियमके। ताहि दिनके लोकसभ ई काज नहि सनातनीसँ भऽ रहल छै। तऽ ई नहाय खायके अपने सभके दऽ देलहुँ हँ। बिसरा गेल हैत किछु तऽ याद कऽ कऽ, किछु हैत तऽ कमेंट करब, तऽ हम वीडियो बना कऽ अपने सभके भेजब। आ ई चैन ई वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।